टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार सुकरी कार्यवाही कर प्रहरी आलटार केने बाद बचिया 20 सेवन क आत्महत्या केने मुख्य प्रशंसा अश्लील शब्द प्रयोग क अभद्र व्यवहार केने लड़का सब ऊपर कार्यवाही कर प्रहरी आलटार केलाक बाद गहूम में प्रयोग कयल जाय वाला विषादी सेवन केने व्यासंगे एक गोटे बच्चा के बुध दिन मृत्यु भेल अछि। धमसा के जनकनंदिनी गांवपालिका 4 के सुरेश कामत के 12 वर्षक ममता कामत गहूम में प्रयोग कयल जाय वाला बीज खैने छलथि। घर में बेहोश भेलाक बाद हुनका तत्काल इलाज के लेल जनकपुर धाम स्थित Janaki health care and research centre में आनल गेल छल। ओ करीब 11 घंटा मृत्यु संग संघर्ष केलथि आ बुध दिन भिनसर करीब 2 बजे हुनकर मृत्यु भेल अछि। ट्यूशन पढ़ि कऽ घुरि रहल क्रम में बाट घेर कऽ अश्लील शब्द प्रयोग संगे दुर्व्यवहार केने लड़का ऊपर प्रहरी कार्यवाही नहीं केने कारण ओ 20 सेवन क प्राण त्याग ने परिवारजन बतौने अछि। ओ गांव के रहल सामुदायिक विद्यालय में कक्षा 7 में अध्ययनरत सेहो छलथि। बीतल भादो 23 गते ममता गांव में ट्यूशन पढ़ि कऽ घर घुरि रहल छलनि। बाट छेक क स्थानीय 22 वर्षक संजय दास, 20 वर्षक कलेश्वर दास आ 19 वर्षक भिलवा दास अश्लील शब्दसँ छेड़खानी केने छलनि। ओ सब नंबर लिख कऽ एकटा कागज में सेहो जबरदस्ती ममता के हाथ में थमेने छल तऽ अपना संग बात नहीं केबे तऽ बेइज्जत कऽ देब धमकी सेहो ममता के तीनू गोटे देने छलनि। जाय के बाद ओ भाई के घर पहुंचल छलनि। ममता घर में पहुंचलाक बाद घटना संबंध में अपन माय बाबू के जानकारी करौलनि। ताहि के बाद ममता के बाबू सुरेश समाज के खोजलनि। ममता के जबरदस्ती थमेने नंबर में फोन कऽ कऽ नाता में भैया रहल बलिराम कामत समझाबऽ चाहने बाद हुनका ओ सब भादो 24 घंटे उल्टे घर में आकऽ तीनू गोटे मारि पीट केने छल। जाय के बाद पीड़ित परिवार इलाका प्रहरी कार्यालय खजुरी में पहुंचल छल। भादो 25 गते ममता के बाबू सुरेश जिसकेने तीनू गोटे ऊपर अभद्र व्यवहार संबंधी उजूरी इलाका प्रहरी कार्यालय खजुरी में बुझौने छल। मुदा ओतऽ के इंस्पेक्टर रवि मैनाली उजूरी दर्ता नहीं लेलथि, बरु उल्टे गांव में मिलापत्र कर पीड़ित परिवार के दबाव देने छल। प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम के भानु चौक स्थित चर्चित मोनास्टिक कॉलेज में +2 विज्ञान व्यवस्थापन कानून शिक्षा लगायत के संकाय में अध्ययनक लेल भर्ना भेल कक्षा 11 के विद्यार्थी सबके स्वागत कयल गेल अछि। कक्षा 12 के विद्यार्थी बृहस्पति दिन एक कार्यक्रम के आयोजना क नव आगांगुत विद्यार्थी सबके स्वागत केने अछि। विद्यालय में आयोजित कार्यक्रम में विभिन्न सांस्कृतिक प्रस्तुति के साथ नया विद्यार्थी के स्वागत कयल गेल अछि। कक्षा के 12 विद्यार्थी सब वाद बधान बजा कऽ गायन, नृत्य, कविता तथा नाटक प्रस्तुत कऽ कऽ भरपूर मनोरंजन करौने छल। विद्यार्थी सबके जोरदार प्रस्तुत देख कऽ नव आगांतुक विद्यार्थी सब हर्षित भेल संगे अतिथि सब प्रतिभा के प्रशंसा करैत मनोरंजन के आनंद सेहो लेने छलथि। स्वागत कार्यक्रम में प्रमुख अतिथि राष्ट्रीय परीक्षा बोर्ड जनकपुर के प्रमुख प्रकाश राज काफले मोनास्टिक कॉलेज के बाहर होबऽ वाला प्रशंसा के परीक्षा के नतीजा आ विद्यार्थी के चौतरफी क्षमता से पुष्टि केने बतौलनि। विद्यार्थी के कला के प्रशंसा केने काफले हरेक शिक्षण संस्था परीक्षा में विद्यार्थी के दायां बायां देखऽ पर अवस्था नहीं आबऽ जेहन अध्ययन कराबऽ पर में जोर देलनि। प्रमुख अतिथि काफले के अभिभावक संग अपन बेटा बेटी के लेल नीक कॉलेज में लगानी केने में प्रशंसा समेत व्यक्त केलथि। प्रधान सेनापति प्रभुराम शर्मा आ संयुक्त राष्ट्र संघ के आवासीय प्रतिनिधि सारा बेसोलो न्यायतिनी बीच भेंट वार्ता भेल अछि। बृहस्पति दिन जंगी अड्डा में भेल शिष्टाचार भेंट वार्ता में संयुक्त राष्ट्र संघ में नेपाली सेना के सहभागिता लगायत के अन्य त्रिपक्षीय महत्व के विषय में छलफल भेल सेना जानकारी देने अछि। एहि प्रकारक भेंट वार्ता से नेपाली सेना आ संयुक्त राष्ट्र संघ बीच के आपसी संबंध के सुमधुर एवं प्रगट बनावत थप मदद पहुँच हुनकर विश्वास है। नवगठित लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के नेता राजकुमार लेखी पार्टी से राजीनामा देने छनि। लोसपा के केंद्रीय कार्यकारिणी समिति के सदस्य समेत रहल लेखी बृहस्पति दिन पद से राजीनामा देने छनि। ओ भिनसरे में लोसपा के अध्यक्ष महंत ठाकुर समक्ष पद त्याग केने पत्र बुझौने छै। नया राजनीतिक यात्रा के शुरुआत कर लेल लोसपा के कार्यकारिणी समिति के सदस्य से राजीनामा देने लेखी बतौने छनि। नेता लेखी वैकल्पिक शक्ति बनाब अभियान में सफलता प्राप्त नहीं भेलाक बाद अपने पार्टी परित्याग कर निर्णय केने प्रतिक्रिया देलनि। ओ नया पार्टी सब पुरान पार्टी से गेल गुजर क बनल सेहो टिप्पणी केलनि। ओ आब नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केंद्र आ नेकपा एमाले मध्य कोनो एक पार्टी के राजनीति में संलग्न होब सेहो जिक्र केलनि। सप्तरी के सप्तकोशी नगरपालिका के 100 एमाले नेता कार्यकर्ता सब जसपा में प्रवेश केने अछि। सप्तकोशी नगरपालिका वार्ड नंबर 9 के एमाले वड़ा कमिटी अध्यक्ष उपेंद्र यादव के नेतृत्व में 100 नेता कार्यकर्ता जसपा में प्रवेश केने अछि। नवप्रवेशी के जसपा कार्यकारिणी सदस्य एवं सामाजिक विकास मंत्री नवल किशोर साह फूलमाला लगाकर स्वागत केने छलै त जसपा सप्तकोशी नगरपालिका के प्रमुख राम कुमार यादव के अध्यक्षता में संपन्न कार्यक्रम में जसपा नेता श्याम यादव, सुरेंद्र यादव, जीत रत्न यादव, शंभू चौधरी लगायत के उपस्थिति सेहो देखल गेल छल। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के आह्वान में बैसल सर्वदलीय बैसार से सांसद सुचारू कर विषय में जिम्मेवार ढंग से प्रस्तुत होव एमाले के आग्रह कयल गेल अछि। बालुवाटार में बृहस्पति दिन बैसल बैसार से संघीय सांसद संचालन में जिम्मेवार बन एमाले अध्यक्ष केपी ओली के आग्रह केने कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री एवं सरकारक प्रवक्ता ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जानकारी देने छनि। बैसार में सब दल के आमंत्रण केलो पर नेकपा एमाले सहभागी नहीं भेल हुनकर कहब अछि। ओ एमाले संवाद आ वार्ता से भागत चाहने तहिना जे बात देशक आवश्यकता से भिन्न रहल ओहो कर चाहने उल्लेख केने छनि। बैसार में प्रधानमंत्री देउवा आगामी दिन में सेहो बैसार राखि क एमाले के आमंत्रण कर आ छलफल के एमाले सहभागी होब अपेक्षा केने कार्की जानकारी देलनि। सांसद में 33 टा विधेयक रहला से अखन सांसद आवश्यक रहल हुनकर कहब अछि। वार्ता गर्नका निमित्त योभन्दा अगाडि सभामुखजीले पनि एउटा यस्तै किसिमको सर्वदलीय बैठकको आयोजना गर्नुभयो, त्यहाँ पनि उहाँहरू अनुपस्थित हुनुभयो र अहिले सम्माननीय प्रधानमन्त्रीजीले आयोजना गरेको बैठकमा पनि उहाँहरू अनुपस्थित हुनुभएको छ। यसले उहाँहरू संवाद र वार्ताबाट पर भाग्न खोजेको देखिन्छ, जुन कुरा अहिले मुलुकको आवश्यकताभन्दा भिन्न छ। र आज संसदमा उपस्थित सम्पूर्ण राजनीतिक दलका नेताहरूको उपस्थिति थियो र यो उपस्थितिमा सम्माननीय प्रधानमन्त्रीले भन्नुभएको छ उहाँ आज अनुपस्थित भए पनि फेरि फेरि पनि म उहाँलाई आमन्त्रण गर्छु र उहाँ आउनुहुनेछ र आफ्नो कुराहरू राख्नुहुनेछ भनेर सम्माननीय प्रधानमन्त्रीजीले भन्नुभएको छ। र आजको बैठकको निचोड के छ भनेदेखि सङ्घीय संसदलाई निर्वाध र मर्यादित हिसाबले अगाडि बढाउनका निमित्त प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले र खास गरेर यसका नेता पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीले सकारात्मक भूमिका निर्वाह गरोस् भन्ने आजको आग्रह छ। र अहिले संसदमा प्रतिनिधि सभामा 33 वटा विधेयकहरू छन्, जुन विधेयक नेपाली जनताका दैनिक आवश्यकतासँग सरोकार राख्ने विधेयकहरू छन्। 14 गोटे सांसद के पद से बर्खास्त कर पर मांग करैत संघीय सांसद के बैसार निरंतर अवरोध करैत आयल अछि। एहि सब राष्ट्रिय सभा बैसार में राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश तिमिल सिन्हा गति विरोध अंत्य के लेल सर्वदलीय बैसार मार्फत निकासा खोज रूलिंग केने बाद बैसार बजौने प्रवक्ता कार्की के कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। स्थानीय बाजार में सोन के दाम निरंतर 3 दिन से नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ के अनुसार मंगल दिन से घटऽ लागल सोन के दाम आइ सेहो घटल अछि। सोम दिन तोला में 89,300 रुपया में कारोबार भेल सोना तहिना निरंतर घटैत गेल अछि। मंगल दिन तोला में 300 रुपया से तहिना बुध दिन 100 रुपया आ आइ बृहस्पति दिन 200 रुपया से सोन के दाम घटल अछि। जाहि अनुसार आइ छापावार सोन के दाम प्रति तोला 88,700 रुपया कायम भेल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम सेहो प्रति तोला 88,250 रुपया कारोबार भऽ रहल अछि। काल्हि बुध दिन छापावार सोना प्रति तोला 88,900 आ तेजाबी सोन के दाम 88,450 रुपया में कारोबार भेल छल। अहिना आइ चांदी के दाम सेहो प्रति तोला 35 रुपया से घटल अछि। महासंघ काल्हि तोला में 1155 रुपया में कारोबार भेल चांदी के दाम आइ प्रति तोला 1120 रुपया में कारोबार भऽ रहल जानकारी देलनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।